कनिया, कनिया है है ये नहीं आवे ना, जल्दी से, जल्दी से आवे। कथी? देखो ना माछ के कते सस्ता छलै। गई माय गई, एते माछ आनलियै माय यार? ये 4 किलो ही। 4 किलो? हाँ, 300 के किलो सस्ता पकड़ाइला, पट दबा धो लेलिया। भने लाबि लेली माछ तो लाबि लेली, आ बाबू के केना होतै? कैला नहीं पनीर लेने एलियै, ओहने से बना देती राति में। छोट मर्दावा के देखी पनीर, पनीरो में तो लहसुन प्याज पड़बे करे, तो वैष्णव बना के कोन जरूरी? कथू टका वैष्णव छी, वैष्णव छी, आ पनीर खाइ में खाइ। आलू सोयाबीन के तरकारी कर, 4 दिना तक बुढ़वा के दह, अपना दुनू सास पुतोह 4 दिन आई। माय, हाँ। एते माछ आनली आ बुढ़वा देखत तऽ गारि नहि पढ़त? गारि केहन के पढ़ते है? आँय, ओकरा रात ने बैठल छी, आँखि में तऽ हमरा सपना लगा दै छला। ये कनका माछ आनू तऽ नहि नहि, खर्चा चलते कंठी बनि के अयलैया, तऽ अपने लबै छी आ खाइ छी। रह, आलू सोयाबीन के खाइत खाइत आलू जकाँ भेल। जा बनाउ गऽ। हती माय। हाँ। बड़े हमरा जे है से सिखबैया। आँय, बस ते तऽ मुँहे पुहे जवाब देबी। कतऽ गेलियै बंशी दीदी? के है? नहीं है माय घरे। कतऽ गेलौ? ओन्हे गेलियै दूरा दिसन, नहीं देखलियै कतऽ। देखी तऽ गई दैया गई, कते आस से आयल छलियै। तोही लाब। कथी? बासमती हमरा से जे पैंचा लेने रह से दा, अखनी माछ अनलियै। अय काकी। हाँ। अहाँ घर में वैष्णव है तब केना चट चट माछ लाबि कऽ खाइ छियै? जा तऽ वैष्णव के थोड़बे मुंह में दै छियै, हम खाइ छी। हमरा रुचि पर चढ़ैया तऽ खाइ छी। बासमती चाउर के भात खेबै, माछ खेबै, ओकरा लेल आलू सोयाबीन है आ भात, ओहिमे से कनिका दऽ देबै। जा। हम ओना केना दऽ दू? रुकू, हमरा माय के आबै दियौ तब देब। कन्या। ओ तऽ आबि गेल। हाँ तऽ सुनू ना। हाँ। बासमती जे ओहि दिना देने रही, ओहिने से हमरा जे है से दू बासमती आ माछ अनलियै, तऽ माछ आ बासमती भात खेबै। ओहि दिन तऽ पूरा चाउर नहि देने छलियै अहाँके। कोन दिन है ये? ओहि दिन नहि देलियै, पूरा कप देली हम। बिसरि गेलियै देल कैसे? ए ओहि दिना? हाँ। हाँ, तऽ 5 कप देने रही ना, तऽ ओहि दिना 3 कप देली, 2 कप होते ला। नहीं, हम 5 कप बीन के देने छलियै। ए, केहन लबरी छियै आँय, ओहि चलते यहाँ लगमे पैंच उधार लगबै छी। लाउ 2 कप चाउर। नहीं है 2 कप, हम पूरा ठीक है, सधाइयो देली ने तऽ हमरे पर पैसा। लाउ 2 कप। ला, ओना केना दऽ दू? हम नहीं दै छी, हम छोड़ दू। ये काकी, जाओ अहाँ अपना घर से अपन चाउर लाउ ग, 2 कप हम बदलि दै छी। हाँ, जाओ। केहन बात बजेगा, दुनू सास पुतहु एके पाठ पढ़ि लेलकै। अहाँ महा बेईमान शैतान छी, के देता? हाँ, तो सब बार सतवर्ती छा, सास बार सतवर्ती है। जहिया से तोहर पाठ पढ़ेला तहिया से ओहो बदलि गेली। आँय? फिर में दैत रहत तऽ बड़ नीक। तऽ फिर एना कतऽ के फिर लै छै गे? कतऽ चलै छै गे? नहि लौ, आँय? दै छै ने तऽ बजबे छोड़ू तऽ नहि। खिन तऽ पसाइरे देब हम। हाँ, हमरे आब तऽ हमरे आर पर तऽ जोर से तऽ बोलै बात छी। नहि बाजब तऽ जोर से नहि बजै छी कहाने। यही दुआरे कहै छी माँ, एकरा जरा मेल नहि राखू, कुछ लेनदेन नहि करू तऽ बढ़ जाइ छी लेनदेन करऽ ने। हम कहाँ लेन देन रखै छियै? तू हो नहि। गई दैया गई, कते दिन के बाद माछ आनलक ये माय, आइ बढ़िया जकाँ बनबै। अते माछ के लौलकै गा? आँय? अते माछ के लौलकै? माछ माय आनलक ये। आ पनीर क्या किलो एलै? माय नहि लेलकै ये पनीर, कहलक ये कथी, बुढ़बा के सोयाबीन बड़ पसंद है, तऽ आइ राति अहाँके सोयाबीन के तरकारी बना देब। मुहे में लाठी हुराट के मार देबै। हमरा सोयाबीन के खा के पसंद है? आय आय, घर में सबके माछ खाता, हम सोयाबीन खेबै? हुराट के मार दो ना हमरा मुहे में। मार देबा, मार देबा। अपना एते दिन सब जहिया से वैष्णव बनलै या तहिया से मारक पनीर लाबि लाबि के खाय, हमरा सबके कई दिना माछ आनि के खिया। खेबै नहि? आय, खेबै नहि? तऽ केना जरनी पड़ी हबे तऽ माछ बनबै छी तऽ। तऽ हमरा लागी पनीर एबे नहि केलै तऽ घर में माछ बनतै कहिया? आय, कोनो जरूरी नहीं, नहीं रहते बास आ नहीं बत्ते बस। बाबू, कतऽ लऽ के जाइ छी माछ? कतौ लके जाइ छी, तोरा से कोन मतलब है? चुपचाप अपन घर में रह ना। कहू ना, कतऽ लऽ के जाइ छियै? माय झगड़ा करै। बा बुढ़वा कहाँ के, अपना तो बुढ़िया जोरे लड़ नहीं सके है, हमरा जोरे अभी राइड करे लाग। सार के जाइ छियै, ई पूरा माछ बेच देबै आ पनीर कीन के लाबै आ सबके घर में कहबै पनीर पकौड़ा बना, पनीर के तरकारी बना, सबके खिएबै उहे आइ। ये माछ लेबै, ये माछ लेबै, ये एकदम ताजा माछ, सस्ता माछ। काका हौ, रुको ना। नहीं हो। हाँ। तू तो वही टोल के हगना काका छ नहीं? ये तू हगने का यान तक का के का? गदिया तक कहली हगना काका। फेन कहल के हगना काका, कहलियो ने काका क यान त हगना क। ठीक है, हगना मछली केना दै? हे भगवान, ई कोन युग चल गेलै? जेठ छोट के कोती लिहाज न हो गए? आय केना नाम धका हल्ला कर छी? काका, मछली दो ना। ठीक है। केना किलो दै छो? किलो कहलियो ना नहीं दै छियै, पीस हिसाब से दै छियै। तो केना पीस दै छो? 100 रुपये। 100 रुपये? हाँ। हे ओना नहीं छुरा गिलटा हो जेतै माछ। माछ गिलटा होते? हाँ, तऽ गिलटा नहीं हेतै। ये मछली लेबे। आ फेन थल के ग लेबी तऽ हाथ में ले ला। तो पैसा निकाल दा ना। पैसा पहले से नहीं निकाल के रखी। पकड़ अपन माछ। एकटा फाजिल दा दा ना। 100 रुपया और ला ना। केहन है के गाय? जो ना अपना घर में हम कथी के लियो माछ लेबै ये। सार नहीं होत हमरा। कनिया माछ बना लेला त तोरा चाही ना, बना के बैठल छा, काम लेट भ जतै, फेर आलू सोयाबीन करऽ के ह, जा तैर लागा। कोन माछ बनाऊ हम? गई दैया के अनने छलियो, कहे कोन माछ, माछ जे पानि में रहै है। अनने छलियो नै, मगर बुढ़वा लग गेल। कतऽ जाय? से हमरा नहीं कहलक या। गई दैया गई, गई दैया गई, धोछीबा केहन भ गेलै गई। आइ हमर सुख नै दे निमन लगै एकरा, डंटा लऽ कऽ खड़ा रहबै। आ यावा दो बच्चा। खड़ा रहबै आइ, पनीर खला नै आनि देली बुढ़वा के। ता ओकरे खाइ के पनीर है, पनीर खाइ के पनीर, आब दही ना चीर दै छियै, पनीर खेतै। माछ लेबै ये। माछ लेबै? ओ काका नहीं आबत। हां। माछ बेचै छ? नहीं, तरकारी बेचै छियै। पहिला मजाक करै छ, केना दै छ? ता तोहर मजाकुआ छी जे तोहर से मजाक करबाओ? आय हम तोहर पहुना छियौ। हे कते डिरियाए लगला। एकटा बात काका हो। हां। तू तो वैष्णव छ ना? हां वैष्णव छियै। तो वैष्णव भ के माछ बेचै छ, लाज नहीं होय तोरा? लाज कथी के लगतै? माछ त खाइ त नहीं छियै ने, बेचै छियै मात्र। ओ आरो बड़का पाप भेलै। हे तार के कतै लिखल, कतै लिखल पाप है के? काका अहाँ के त माछ में छू के नहीं चाही। ए, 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 तू माछ बेची छो, ए के मतलब तू चोरा के माछ खाइतो होबो। हां। दारू पीतो होबो। आय? हम माछ खाओ चाहे दारू पियू, तोरा ऐसे कोन मतलब हो? माछ ले के तो ले ना। अच्छा कोनो मतलब नहीं। नहीं। कोई बात नहीं, माछ तो हम लेबे करै छियो। हां, पूरा गांव में हल्ला कर देबै, तोरा कतो नहीं भंडारा खाइ देतो। केना दै छौ माछ? माछ पीस हिसाब से दै छियै। लू कोन पीस पसंद हब? आइ काका, हां। आ तराजू नहीं रखने छियै? ए ल लू ना, कहलियै तराजू के पीस बात करै छी। हिसाब से दै छी त आब तराजू के में कोन बात है? ल। 200 रुपया हेतै। ल। पाखंडी बाबा के। काका। हाँ बुआ। तू कहाँ कोन वैष्णव भऽ के माछ बेचै छह? के कहलको तोरा ई बात? ए बेचै छह तब ना कहै। नाम त कह, के कहलको? अठी बा। देखली ई सार पूरा गांव में ढोल पीट देलकै, हम माछ बेचै छलियै से। आयो एको रत्ती लाज शरम नहीं होई है? कहा ना बूढ़ भगला नाक लग रहा ई माछ बेचै छह? हैं? केहन निर्लज आदमी छह, लोग टुको नहीं देता तोरा वैष्णव छह तहु में। ए, गई मैं गई। हमरा तू ने तोरा कोन मतलब, तोरा कोन मतलब? गति पाल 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 सार। वाह सतबार ना बढ़नी ओरिएने रह या बदा जना हमरा सबके लीलो केला का ये धोछीबा के घर में खेनाई बंद, खाना पीना बनबे नहीं करती। माछ के कथी होते कहि बुढ़वा? जे होते के। हे ले पनीर आ पनीर बना। अच्छा हमर माछ कत धरेली? माछ। हाँ। माछ। हाँ। माछ। मुंह में बजर गिरल है। माछ बेचली। बेचली? हाँ। ए केना का बेचलिए? केना के? हाँ। 100 रुपये पीस। अच्छा अहाँ पनीर के चलते हमरा दुनू सास पुतोह के जीह दागि देली ना। हे बे हे, वैष्णव के घर में तू काट कुस वाला लोबे सब दिन के, आ ते द्वार शुद्ध शाकाहारी लोलियो पनीर आ जो बना के आ हमरो देखाई। अच्छा तहु खइबे? हाँ। जा है जा मसाला पीसा। चलो त केना का बनबे है? केना के? भाई घर में बनते कि बाहर बनते? नहीं तन केना का घुम के टोल में कबे हमरा लोग कहैया कथी तोहर घर वाला कुछो नहीं आइन देयो, त अहाँ आइन देली ना। आब ई छोट चीज बात के लागी गांव में तो डिगडिगिया पीटे लाबै गे। एकरा में नूनो पड़ी है। हां सब चीज पड़े, नूनो पड़े। आए आ तैरो देबै? हां तैरो के। आइए बड़ नीक सामान आइन देलियै, मन त खुशी लगैया हमरा। खुशी भेली ने तै दुआर त लके एलियै। एकरा लोग कड़ाही में धक। हां। आ हे एना का बना दिए ना। ए भाई गे, ए, ए, बौआ, पानी में कला फेकली ओकरा। पढ़ी बा हमरा सबके जीव दाग कतो पनीर ले ले हा बेच का बाप के जान छोड़ मरकी वाला। फेकली, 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 कैला। मर जो मर। मर जो चल जो गानी ने आय फेकबै। फेकली ले। आ फेकबै नहीं, हमरा तोरा लग में रह वाला झूठो का कंठी बनने छे तो। तऽ बनतै नहि। माछ जो होते त माछ होते त कुछो नहीं हेतै माछ। नहीं होते, रहू अकेले मरे नहिरा जाइ छी। ए नहिरा कते दिन लागि जेबै? ए की वाला कहीं के तू तोरा उठा के हम फेंक देबो से कह दै छियै। जेबै, जो तू जो। हाँ। जो। पनीर खाइया बात के करे। ओए एते महग पनीर लौली तऽ खेबै तऽ कथी करबै? करे की? आबै में से केना पनीर निकालिए? ओए एते महग लौली बाजार से।